हमरा बेटी से घृणा अछि। हमरा बेटा चाही तऽ बेटा चाही। हाँ, जाय बेर तोरा बेटी हेतौ, जाँच करेबो, गिरेबो। बेटी होतै हमरा अपना नसीब से छोड़ दियौ। बेटी नहि जन्माबऽ देबो, नहि जन्माबऽ देबो। चल, बेटी चाही, बेटा हमरा चाही। जेना जेना दिन बीतल जाइ छै तेना तेना हमरा से कोनो काज। ए, झाड़ू छोड़। झाड़ू छोड़ू? की भेलै? अथी लऽ लिअ, झोरा या बैग जे लेब से लिअ, चलू तऽ डॉक्टरसँ बात केने छी। कथी के बात केने छियै? कथी के बात केने छियै? एकरा गिरबऽ के बात केने छियै। आओर दिमाग कथी? तिमाग सठिया गेल। सब दिन एकेटा कीर्तन, एकेटा भजन अहाँ सुनबै छी हमरा, एकेटा जवाब भेटैए तैयो लाज नहि होइया? अहाँके हम एकेटा सब दिनसँ बात कहलहुँ। 4टा के तऽ खा गेलियै तैयो काया नहि ठंडायल। देखू, हमरा बाजऽ के मन नहि करैए एहन हालत। देखियौ, जाए बेर अहाँके पेटमे बच्चा रहैए, हम जाँच करबै छी। आ जाँच करबै छियै, कते नुका चोरा के जाँच करबै ओ तऽ छियै। करबाबही के नहि चाही। ओ तऽ भगवान के देल, कहै छै जे गॉड गिफ्ट रहै छै आदमी के। बेटा बेटी होइ छै कि से हमरा अभी तक समझमे नहि आयल। बेटा के मुँह माहे जन्मायल जाइ छै? आँय, बेटा के मुँह माहे जन्मायल जाइ छै? अते जे हमरा राम कहानी कहै छी से हम मूर्ख छी? ना। हम नहि बुझै छियै? पढ़ल लिखल रहिती तऽ एहन घटिया बाते नहि करिती हमरा अहाँ। बेटी नहि चाही। हाँ। हमरा घर के पहिल संतान देखियौ। बेटा चाही। बेटा चाहे बेटा बेटी। से वंश चलै छै। देखियौ। हैं? ना, बेटा अहाँके बुढ़ापा भूल के सहारा होइ छै। आ बेटी बेटी, बेटी जन्मतै ओकरा तऽ बियाह करऽ मे सबसँ पहिने एते खर्चा, पढ़ाबऽ लिखाबऽ मे एते खर्चा। आ बेटा हैं? मे नहि होइ छै? बेटा मे कथी हाँ? होइ छै? बेटा दू पछुआरा पैसा मे लाठी हे, करै छै बेटा तऽ 2 बड्ड पैसा नीक। कमा कऽ अनै छै। बाप बेटा 2 रे पैसा बाप। कमा कऽ अनै छै। ए, टोल बेटा मे से वंश बढ़ै छै। टोल पड़ोस मे नहि देखै छै कते के बेटा, ककरो ककरो तऽ 7-7 टा बेटा छै, आ जेकर महतारी के देखै छी हाथ पर भीख हाँ, मंगै छै। ओ मूर्ख छै। भीख मंगै हाँ, छै। ओ मूर्ख छै। हमर बेटा ओहो नहि हेतै। हमर बेटा जे हेतै अहूँ के ना, माय के ने 5 गो बेटा रहे आ बेचारी के फाँट लागल रहे, 2 दिन ओकरा घर में, 2 दिन ओकरा घर में, आ टीवी दौड़ के चलि हाँ गेल। तऽ जे जेहन जेना रखतै ने हमरा अपना ओते धिया प्रवचन नहि। अहाँ हमरा देखू, 4टा बच्चा के हमरा खा गेल छी, ई 5म बच्चा या हम मर जबै से मंजूर, लेकिन ई बच्चा के नहीं हटा सकै छी। हाँ, हमरा तऽ मरैये बेटा टा होय, पड़त। बेटा मरैये होय टा चाहे पड़त। बेटी होय, हमरा इएह हमरा लेल सब। मरै बेटा हैत ने तखन अहाँके तऽ बुझियौ जे एते देर बाप रे बाप, बेटा तऽ बुझाइ मुँह में लोग अंडा पारै छै जे बेटा जन्मैली, आ बेटी के बेर फाटा लगै छै। हमरा बेटी नहि चाही। हमरा कुल खानदान में तऽ अहाँके महतारी 5 गो बेटी किया जन्मेलक? हाँ, पुछलियै पहिल कहियो? पहिल बेटा छलै ना, पहिल के बेटा ककरा? छलै ना। ककरा? आँय? 5 गो बेटी ककरा? जन्मेलक तकरा बाद ने बेटा भेल। 7 सोहर जन्मलकै महतारी हाँ बाप तऽ से ताहि लऽ पुछलक। कऽ हमरा बेटी नहि चाही। हमरा चाही। हमरा हाँ, हमरा हमरा बेटी बेटा होय बेटी होय हमरा हम चाही। बेटी नहि हुआ देबौ। ए, बुझली ना? कहिया से ब्रह्मा जी बन गेलै रे मुँहक पोता? आ नहि तऽ नसीब तोरो लिखल मारि रहै। देबौ, एहि बेटियो के मारि देबौ। अच्छा, हाँ, एहि- दोसर बियाह कऽ लेबै। ए, बेटी से जन्मे पूछे बेटी ना जन्मे बहु परले पाबे मोच पर कोनो देखू। हगबे नहीं करतो मोटका नेर। अगला बियाह बेर- करबै। अगला बेर बेटे हैत। ना, हमरा हमरा बेटिए ठीक ये, बेटिए होतै ने, एही से हमरा सुख होतै, एही बेटिए से सुख होतै तऽ सुख हुअ देबै। ए, बेटियाहा खानदान से आयल छै, बेटियाहा खानदान अहाँ से। जे सोचू। आँय? ई चीज तऽ अहाँ तब बजती जे अहाँके महतारी 5 गो जन नहीं जन्मने रहत। 5 गो गाँवमे ओ छिछियाइए ने। हाँ तऽ ओही से घृणा भऽ गेल। ए। ओही से हमरा ओ, घृणा अछि। भगवान छै ई हाँ। तो। बेटा चाही बेटा। आ तू की छही? तू की छही? एते भाषण नहि दिया। अहाँ एते भाषण भाषण नहि दिया हमरा। अहाँके कहना मानी जे आँय? 3 गो हत्या कैली हम, 5 महीना के, 7 महीना के, 5 महीना के, 7 महीना के, हम 3 गो लक्ष्मी के हम अपना कोख से उजाड़ देली, लेकिन एकरा मरि जेबै से मंजूर, लेकिन ई बच्चा के हम अपना से दूर नहीं हुआ देबै। भले फांसी पर लटक जाबो, मुसमारा दवाई खा लेबो, संगे संगे का लके चलि जेबो। हाँ, तऽ ले- चलिए जइहे, चलिए जइहे। हाँ, जो। आ तू कथी खेबे? हम ही खुआ हाँ, देबो। जो। हम ही हाँ, खुआ देबो, लेकिन हमरा ओते घर में पर बेटी बच्चा नहि नहि चाहै छी। हमरा आ उ देखै छै बेटा बेटी। बाप रे बाप, की करिए, डॉक्टरो के फीस दऽ देने छी। कहुना तऽ एकरा पतियाबऽ पड़तै। जँ बेटी भऽ गेलै घरमे तऽ हमरा तऽ बुझियौ जे कतहुके नहि रहब। नहि, कोनो उपाय करै छी, रुक। की करिए नहि करिए, पैसाके जोगाड़। यौ विक्रम बुआ। हाँ, की भेल? कनि हमरा पैसाके जरूरी यऽ, बुझलियै? कथी लेल? की भऽ गेल? यौ, की हेतै, हमरा कनियाके बच्चा छै, बुझलियै? ताहिके लेल? हँ, तऽ की कहै छै, एहि 2-3 बेर डॉक्टरसँ देखबेलियै हन, अल्ट्रासाउंड करबै लए जाइ छियै तऽ सब बेर अहाँके की कहै छै, ओकरा बेटिए रहै छै, तऽ गिरवा गिरवा देलियै हन। तऽ एमरियो दा जाकऽ पैसा नहि अछि, नहि तऽ कहिया नहि हम खलास करबा देने रहितियै। अच्छा, मतलब बुझलियै? बेटी भऽ जाइ छै तऽ ओकरा गिरा दै छियै? हँ, आ बेटा रहबे नहि करै छै। बेटा हेतै तखन ने रखबै से। अहाँ कहू कथी ने छियै? पहिले। कथी छियै अहाँ? अरे बेटी हमहूँ छियै ने? बेटी छियै, आँय? लेकिन सुनू, लाज नहि लगे बाजैत? केहन आँय? बात बोलै छी? केहन लाज किया बात लगतै यौ? बाजै छै? झगड़ा करैत आँय? रहै छी सब चीज में। है, कहू, कहली तऽ तऽ बच्चा अहाँके लऽ कऽ बैठ अहाँके हम गेली। पैसा आँय? दिअ अपन जे छै पुतहु के जे पैसा छै दिअ। बच्चा गिराबऽ लेल? तऽ कथी लए आँय? देबै? नहि, लोक सब देखू कुछ के चाची, बेगरता लागै छै कि इज्जत नहि? उमर में बड़का छी, नहीं तऽ अखन जे चप्पल मारतू ना के अहाँके हमरा गाल लाल कऽ दैतू। इएह चप्पल आँय? खींच कऽ पाप करबाबै छी हमरा, फुला देब अखने पाप हम। करबाबै छी हमरा। पाप करबाबै छी, पाप एमे के पाइ मंगली तऽ पाप पापी कऽ देली। आदमी सब, अहाँ जेबै दोसरो के गिरबै पापी। हम जेबै गिराबै लए? आँय? आँय? बेटी लऽ कऽ कथी होतै या? कथी हेतै? बेटी लऽ कऽ धूप ना धूप कथी करै छी अहाँ बेटी भऽ कऽ? कथी करै छी अहाँ? तऽ हमरा आँय? हमरा ओ बेटी कथी एकेटा अहाँके रहियै पुतहु हम। आँय? करै हम छै अपना माँ एकटा के एकेटा रहतै, रहियै। एकेटा रहियै, तो रहियै, एकटा रहतै करै छी तखने अहाँके मारि देत। एहन एहन अच्छा। पापी नहि अबतै धरती एहन पर। पापी नहि अबतै धरती पर। पफौर अहाँ से नहि कमे तऽ। पापी, बुझलियै ना? पापी। बाबू सम्हार के बाजल करू। बेटी लऽ लाज कऽ धूप नहि ना लगैए? धूप देल जेतै, पाइ खर्चा हेतै, कतऽ बेटी से अनबै पाइ? बेटी भऽ जाइ छै समाज में तो ओकरा दाँती भऽ जाइ छै। दाँती ई भऽ वएह जाइ बेटी तऽ। कहा जायत? ए, ई वएह बेटा सब नहि कहा बेटा जायत। रहतै हाँ। उ दोसर घर चलि जेतै, आ बेटा रहतै तऽ अपना घर में पुतहु रहतै, बुझलियै? हाँ। वोट बेटो बनियो चलि तऽ लऽ कऽ जायत, जेतै, बेटो चलि आँय? जायत। आइ काल्हि उल्टा बेटो जमाना चलि भऽ गेलै, उल्टा बुझलियै जमाना ने? भऽ गेल करै छै। लाज नहि लाज लागैया? किया लाज हेतै? लाज पर सुतल छी जे लाज होत हमरा? आँय? बेटी बेटी के से दर्द कहू नहि ने, बुझै छै। बेटी बेटी के दर्द बक। नहि बुझै छै। कथी करबै हम बेटी निर्लज्ज लऽ कऽ? आदमी। नहि? बस तो लाज नहि अहाँ- लगला? अहाँ अपना लाज घर नहि में लगला ये? एक सौ रे पूरा ले बेटी, बुझलियै ना? भगवान हमरा नहि दै छै चाही। हमरा, हाँ। लेकिन अहाँ जकाँ कसाई नहि छियै, कसाई बुझलियै? नहि छै, नहि दैया ताहि दुआरे दे तऽ तुरते हॉस्पिटल उठा कऽ लऽ जेबै घरवाली के, बुझलियै? लाज नहि होइया? तुरते। लक्ष्मी अहाँ घर में अभी आब लक्ष्मी के लक्ष्मी भगाबै घर छियै, में भगाबै मारै छियै। मारै छियै। तें कहाँ घर में दे किछु नहि अछि, लऽ जाउ भगवान अहाँ छियै। अपना घर में लक्ष्मी, हमरा एहन लक्ष्मी नहि चाही। दऽ देब, बुझलियै? दऽ देब हमरा, बुझलियै दऽ ने? देब हमरा, लेकिन कहै एहन छथि। पाप नहि करू। एहन पाप नहि करू, धर्म करबै छथि, बड़ धर्म केरहार तेनाहिते पापी नाटक आदमी करे सब। खाली हमरा नाटक नहि करै अछि तऽ कहू जे हमरा नहि अछि पाइ। एतेक बहाना नहि बतियाल करू, बुझलियै? बहाना नटंकी बतियाइ नहि छियै। कयल, हम तऽ गिरेबे करबै अहाँ पापी कहने आदमी से सब, रोकि देबै हम निर्लज्ज नहि आदमी हम्म, तो ने किया गे केतबो समझाबै छी तैयो नहि बुढ़बा मानै छै। कहै छी कि बेटी छौ तऽ की करबै राखके? ओ सब बेटी रहै तऽ हटा देली ने चारोके, तहिना एकरो हटा दही तऽ एकर अगला खेपमे बेटा होतौ। हँ, ओ बुझने अइ कि अभी हटा देबै, एकरो हटा देबै तऽ बेटे होतै। तऽ हम ने बुझै छी, तो ने बुझै छै कि बेटा बेटीमे कोनो फर्क नहि होइ छै। अखनो धमका उमका के गेल। देखियौ। ठीक छौ, रख। बात करै छी। बादमे करबौ। बे, की भेलै? कथी लए एना आदमी काने ताने छथिन? कानै छी अपना करम भागे कानै छी। की भेलौ? खाना पीना नहि बनेलखिन हँ? तबियत खराब छनि की? खाना पीना कथी करियै? खाना पीना कथी बुढ़बा तऽ करियै? हमरा जिए नहि देतै। जा। ई धिया पुता अपना हाथके बात छी, जहिया चाहबै तहिया भऽ जेतै या जहिया चाहबै तहिया हटि जेतै। आँय? नहि, से तऽ ऐसे नहि। पहिने हमरा हमरा नसीबमे बुझाइ बेटिए लिखल छी तऽ भगवान बेटिए दै छथिन। चारिटा रहै तऽ ओकरा जाँच करा करा के, कोन जरूरी जाँच करबाबऽके? जाँच करा करा के आ तकरा बाद ओकरा चारोके हटा देलक लक्ष्मीके हमरा। तकरा बाद अहू बेरमे जबरदस्ती हमरा जाँच करा देलक। कहलकै कि जाँचवला जे लड़किए है। हम भाइ थक हार के हम कहली हमरा नसीब में शायद बेटिए लिखल छी तऽ हम बेटिए हम अपन रख। अरे तऽ नीक काम करै छथिन ना। एतेक बेटी कतऽ से बियाहथिन से पहिले कहू। बेटी खर्चा के घर है होइ तऽ छै। चारिटा के आ हटा बेटा देलकै, खर्चा के घर चारिटा हेतनि। के हटाइए देलकै। आँय? अभी एकटा बचल तऽ की हम अपना कोख के हम बाँझ कऽ दिअ? बेटा के आँय? तिलक देतन तऽ बेटा के तऽ की कहै छै घरे भरतन कि नहि पुतोहु औतन ककरो घरमे, से बेटा के पहिले कहू। तिलक आब नहि भेटै छै। आँय? बेटा वाला सब तऽ मुंह तिलक बेने नहि दै फिरै छै, छै मुँह जे बेने लूल्हो छै। लांगर बेटी मिले ककरो जे हम कहै छी बियाह बेटी चलि जेतै दोसर घर, सासुर चलि जेतै। सासुर बौआ चलि गे, जेतै। मोन आ बेटा- खराब यऽ, फोन करथिन कनि आबू ने तऽ अहाँ नहि तऽ अपने एतन, पुतोह के ओहन बुझलखिन? करम मे कैले छी, एहने पुतोह के। भऽ गेल छै। बाप रे, हम ओहि तऽ दिन करबे देखलियै करै छियै ओकरा। बच्चा गिरबैत गिरबैत ओकरा पुतोह के एकटा एहने कऽ दूटा, देने हम छै। पाँचटा गिरबेलियै बड़ा हन। नीक कैले छी तऽ अपने तीन गो बेटी खेला के? जनमैली। कहले, अहाँ आँय? देखने छी हमरा तीनटा बेटी अछि? हम बेटी के अपने नहि देखऽ बेटी चाहै तीनटा छियै, कैला बुझलियै जनमेने ना? छी। तीनटा कैला जनमेने छी। नहि। मरैत रहब तऽ एक घोंट पानि नहि दै लए आयत। हाँ, हमरा अपना अहाँके घरमे बेटा काज ने, अछि, हम अहाँके किया बेटा आयब? पाछुओ से डंटा करत, आगुओ से करत, जेना सुखे अहाँके सुख। करत तेनाहिते। अहाँके सुखे जेना सुख। करत ने, मुँह सम्हारि कऽ बाजल मुँह करू, से सम्हारि कहै के छी, बाजू। डंटा करत। औरत जाति के नाम पर औरत कलंक के छथि। अहाँ कलंक छी, हम किया कलंक? एगो औरत बेटी कहै छै, बेटी धन से एते कहै छै जे नफरत बेटी करतै। धन सँ। हाँ? नहि, नहि करतै, नहि। कलंक नहि आँय? कहीं के कलंक गे। नहि, कलंक तऽ एगो खुद मर्दा कलंक बाप जाइ छै तऽ छी। आँय? सब करै छै। ई मौगी हो के सबो केना करै छै। कहै छै? करतै नहि, आँय? मौगी जे हो एगो के। बेटी भेलै आँय? तऽ की दुनी खसा ले बेटी नीक खसा तऽ नहि करै छै। देबै। हिनका बेटी चंडाल बेटी नी कहीं बेटी के खाली गे, कथी भागाना चंडाल तऽ नी? सत भातरो आँय? कहीं सत भात के। सत भतरा तऽ तू खुद सत अपने छै, भतरी आँय? कहीं के सत गे। भतरी करे है। बेटी है त इनका भाता के लोल में धऽ दै छियै तोरा देवता घर में धऽ दियौ भीड़ बहा के ऐ बेटी के बहा के तोरा तोरा मरलहवा के मुंह में धऽ दियौ मरलहवा के मुंह में धऽ दियौ लोल में के धऽ चार गो बेटी ढीर गिरैलिया हुआ तोरा मरलहवा के लोल में धऽ देलियौ तू अपना मरलहवा के धऽ ली है बुझली ना तोहर पुरखा जे यह हमरा बुढ़वा के बुझाइसन कैले है यह बेटवा सराधी हमरा कहै छी बुढ़वा के सन कैले है बेटी के ढीर गिरा दी आ बेटा रखी ना फल बेटा बेटा नहीं देखै भागा ना तऽ अंगना में आके झगड़ा केला तऽ हम गजेहन गाम में हम पठानी तेरा देख से ले लगबो। एहने मुंह रहतौ ना एहन एहने न रहतौ रहतै। तऽ नहि होतौ कहै छी, नहि एगो पूरा औरत होतौ, दोसर औरत के बुझलिही? धरानिया होइ छै आ से नहि पेट में होतौ धिया पुता पूरा। रहतै बेटी जकाँ धिया पुता, भले तऽ हटा तोरा दैया। किएक? बाप रे नहि। बेटा हो होइला खेलतै तऽ नहि, कमा नहि, कमा के नहि, नहि, जेतै। खेलेबै जे पाछो नहि। से लाठी करतौ मुँह में तोरा लाठी देतौ, करतौ। तोरा देतौ, बेटा बुझलिही जनमेबै तू ना? तऽ हमरा लाठी के? करऽ तऽ महारानी के बोलनी तू बेटा जे जा देबा जनमेबही तऽ बेटा के तोरा महारानी के देतौ, बोलनी जा सब देबा ना, तोरो होतौ कि ने आँय? भागा न तऽ हम सत भतरो रहतौ ने, सत ढेर भतरो, फूल सत भतरो करे है अपना फूल भर गाँव के ढीर गिरले फिरैया ई रानी भर गाँव के ढीर गिरैने फिरतौ बेटी है तऽ किदन ई एकरा गिरा ले आ बेटा हिनका हिलोरा पे हिलबै छै के माय के माय मरि जेबै से मंजूर लेकिन ई बच्चा के नहीं हटाबो डॉक्टर लग नहि जेतै ने जड़ी नहि ने जाइ छियै आ इएह जड़ीके पीस कऽ कोनो चीजमे मिला कऽ आ खिया यौ चाचा अहीँके पूछै छी अहाँ जे एना जे कऽ रहल छियै ई शोभा दऽ रहल यऽ चारिटा कि तीनटा बेटीके अहाँ जे छै नाश करवा देलियै आब सुनऽमे आबि रहल यऽ जे ओ बेटी इहो बेटी अहाँके एगो नाश करवा रहल छै बढ़िआँ कऽ रहल छी यौ बूढ़ भेलहुँ आब आब तऽ कमसँ कम अच्छा करू हेलो तो तो सब हमरा घरके मैटर आँय तो सब किया टांग अड़बै लए चलि अबै छै बच्चा जनमेबै हम बेटा होय बेटी होय राखबै हम खर्चा जोड़बै हम टेंशन हमरा छै आ तोरा सबके किया करेज फाटै छौ करेज नहि फटैया उचित बात बजै छी ऊपरवला जे देलखिन हँ ओकरा रखियौ चाहे ओ बेटा हुआ या बेटी हुआ एनाहिते जे छै कलबतिया नाम रखने छै माय बाप कलबतिया लेकिन एक नंबर के कलबतिया सच में ये कहैया हम अपना पुतोह के जे छै बेटी नाश करवा देबै ओकरा नहि नाश कऽ देतै आदमी बुढ़ऊ नहि तऽ हे, बेटी जे हेतै तकरामे कते टेंशन छै से तोरा बुझल कथी छौ? टेंशन छै बेटा में टेंशन नहि छै बेटा में कोनो टेंशन नहि छै बेटा में कोनो ए कहलकै लूल्हो लांगर जे बेटा रहै छै ने तऽ बेटा कहबै छै के छला हँ, माय बुढ़ापा माय के मे- छला अहाँके माय के छला बताउ ऐ, अहाँके आ फेर हमरा माय पर किया जाइ छै माय पर नहि जाइ छी उचित ऐ, बात बाजै छी उचित सही बात बाजै बजै छी छी ई कहलकै जे ये यौ बेटिए काज आयत बेटा नहि काज आयत के केकरा काज अबै छै हैं पता नहि है घर में नहि देखै छियै हमरा अपन टेटर नहि देखै हमरा छियै बेटी से नफरत छौ नफरत ये हँ हमरा बेटी से नफरत छौ हाँ। हम किछु भऽ जाय हँ मौगी एक तरफ छै जे हम बेटी जनमायब चारिटा की पाँचटा हेतै छओटा हेतै रुपैआके बुकि देबै जाँच करेबै पता चलतै बेटी छै बेटी नहि आयल ठीक। हमरा बेटी नामसँ नफरत छै ठीक छै आब जे छै ने अहाँके बतबै छथि जइयौ घर पर तकर बाद अहाँके जे छै जहन मारता नहि ने ओ हँ तऽ आ नहि नहि तोरा सन सन लोक तऽ चुगलखोर होइते छै ए जाकऽ जे छै से किछु कान भरि देने हेबी तऽ करबे करतै हँ मतलब अहाँ नाश कर जेबै बेटी के और हम सब जे छै चुगलखोर नहि करबै ई बात बजै छियै कहलकै जे अहाँ। रौ यौ, किया नहि? आबो धर्म कऽ लिअ हमरा जाय वाला छी हमरा ऊपर। नहि हमरा बेटो भरि जिनगी तऽ पापे हँ, हमरा जे छै ने बेटा परमो धर्म बस परमो धर्म। हम हम बेटा पता के चलल। बुझै छी तखन जे शौखे लागल रहि जायत, शौखे लागल रहत। हे, दीनानाथ कहियो अहाँके घरमे बेटा नहि आयत। नहि नहि तो सब चाहै छै हँ हँ। आ कि एकरा बेटा नहि होय तऽ सब सम्पति जे छै ने हम सब हड़पि ली नहि हड़पऽ देबो चलू नहि हड़पऽ देबो बाप रे बाप सौंसे कोना के जड़ी खुअबियै अथी पकड़ै छै। समझ काका हँ देखियौ सुनत हमरो कनियाके बच्चा छै बुझलखिन हँ आ पेटमे छै बेटी दूटा पहिलैयो बेटिए छलै तऽ ओकरा तऽ हम गिरवा देलियै जाँच बुझलखिन करेलहक जाँच हँ अल्ट्रासाउंड करबेलियै हन अल्ट्रासाउंडमे निकललै हन जे बेटी छै ओ तऽ नहि झूठ होइ छै कि नहि गिरा तऽ रह कहल गिरा रह पहिले कक्का पैसा नहि छै बुझलखिन हे ई विक्रम नहि छै हाँ। कहलियनि कि जे बौआ यौ पैसा कमसँ कम 2-3 हजार रुपैआ जे भऽ जेतै कि नहि तहन ने ई काज करबै से कहत पहिले आ से की कहै छी ततेक झगड़ा केलक हमरा जे की कही बुझलखिन रुपैआके जरूरी हेतऽ तऽ हम देबऽ हँ पूरा देथिन। गाममे एकटा तूही टा छौ हाँ। हँ जे हमारा सोच से तोहर सोच मिलै छै। अच्छा काका, हिनका मुँह में राम बसन, बुझलखिन? दऽ दिहे हमरा पाइ लऽ कऽ। आब देखक, हमरा कनिया के पहिले तऽ जाँच करेलियै, तऽ जाँच हाँ। करेलियै, चोरा नुका कऽ करेलियै। अच्छा। हाँ। ई काम तऽ चोराइए नुकाइए के लोक करै छै कि देखा कऽ? हमरा डॉक्टरो तऽ दुनिया के पाइ मांगऽ लगै छै। 5000 रुपया लेलक, कहलियै देखियौ। लिअ। तकरा बाद जे छै से पता चलल बेटी छै। ओहि दिनसँ कनियाके कहैत कहैत बुझहक तंग आबि गेलियै कि बेटी हमरा नहि चाही, बेटी गिरा लिअ, जहिया बेटा हेतै ने। बेटा रहने तऽ बहुत किछु ने होइ छै। कते नीक बात कहलखिन हँ। बेटा रहै छै तऽ कुलक कुल के दीपक जन्मै छै, बुझलखिन? आ बेटी होइ छै तऽ सवा हाथ धरती तर चलि वे जाइ वे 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 वे। आँय? एकदम सही हमर कहलकै। दादी सब कहै छलखिन। डॉक्टर के 10,000 रुपया में बात केलियै, कहलियै लऽ जाइ छै। हँ, 10,000 कहलियै, पाइए लगतै ने, बेटी हमरा नहि चाही, जहिया बेटा हेतै। नहि गेलै, नहि गेलै, मारिते झगड़ा केलक। सुनत न, इसे के पूछे छथि? हमहूँ गेल छलियन घरे तऽ हमरो से की कहै छै, झगड़ा खूब केलकन के जलाद छै, केहन राक्षसनी छै, एहन छै, ओहन छै, बेटा हेतौ तऽ मुँह बाटे पीछो से देतौ, आगो से लाठी देतौ, से सब कहि कऽ खूब कऽ गरियलकन हमरा, बुझलखिन? अखन नहि बुझै छै, बुझलक ने? मायके ममता होइ छै ने, लेकिन बुझै छै ने जे आगाँ कते दिक्कत तऽ होइ छै। माय के ममता होइ छै तऽ कतेक ममता हेतै? कतऽ से बेटी के बियाह कनिया, थिन से से कहत छोड़ऽ पहिले। ने, जहियासँ गाममे गुलटनमा के बेटी जे जवान बेटी भागि गेलै, तहियासँ हमरा बेटीके नफरत भऽ गेल। कोन ठीक बेटी के वएह ना ने, जुग कान जमाना कटा खराब देबै। बीतै आ छै से बेटी कहत आ पहिले। बेटी के बियाह कऽ देबै, पढ़ेबै लिखेबै, बियाह करबै, ओहिमे हेतेक रुपैआ दियौ आ जिंदगी भर के लेल टेंशन, आ तकरा आ बाद तऽ दोसर नीक घर उतर चलि रहत। जेतै, अपना घर में रहतै? आँय? ओकरा पढ़ा लिखा कऽ की होतै से कहत। आँय, हमरा कहत इहो तऽ बेटी, तहूँ तऽ बेटिए छहक ने। हम छियै बेटी, लेकिन बेटी से एकदम हमरा नफरत अछि, बुझलखिन? सुनऽ ने। की? तऽ डॉक्टर लग नहि गेलै। एकटा जड़ी अनलियै यऽ। अच्छा, जड़ियो होइ छै? हँ, एकटा ओ। जड़ी देलकै यऽ। काका, हमरो दिहैत, बुझलखिन? देख देख, देखा दे। हँ, देखाबू तऽ। हँ, एहि जड़ीके हमरा सब पाइ लेलक हँ। देख, जड़ी छै ने। अच्छा, एकटा हमरा दऽ दोथ ने। लेबा? हँ, हमरो दोथ एकटा। सुन। हमहूँ बान्हि लै छियै एहिमे, बुझलखिन? आब तऽ कोनो चीज खाइतो नहि रहै छै। हँ। आ तऽ जड़ी के करबै की से कहत ने। सुनऽ ने, कहै छियै। ओ जे खाइ लए निकालै ने, ताहिमे कनि देर एना एना कऽ मसि देबहक ने। ओ खेतै ने, मन खराब हेतै आ बच्चा खसि। तऽ चाय तायमे दऽ कऽ पिया देबै से नहि हेतै? देखऽ नहि। देखै ने। हँ। अच्छा, ठीक छै। हमरा लेकिन बड्ड तेज छै हमर पुतोह, की कहियन, बुझल? एक पाँच हमर कनिया कम तेज छै, लेकिन ई नहि बुझै छै जे ओकरो से बेसी तेज हम वएह छी। ने। ठीक छै काका, जाइ छी। जान खाली भऽ जेतै, खूब खबै पीबै, देहमे ताकत भऽ जेतै। ए, नाक कान कटायल भऽ गेल? ना का भऽ गेल नाक कान कटायल? जा। हैं, पूरा गाममे सबके जे कहने फिरै छक जे हमर घरवला हैं 4टा के गिरा देलक, 5टा के गिरा देलक। हे, तऽ गिरेने तऽ बहु छी तऽ नहि हमर कहियै। छहक, तोरा पेटमे हमर बच्चा छ। तऽ हम नहि गिरेबै तऽ गौआ पड़ोसिया सब एतै गिरबै हँ, तऽ लए? गिरेने छियै तऽ आँय? बौआ कहैए तऽ। हमरा जे बेटी हेतै तऽ बेटी के पैतपाल के करतै, शादी बियाह के करतै? आँय, जे कोन जन्माबै सार छै से करै हे छै। हे, कोन सार एतै 1 रुपैआ खर्चा करै लए? है, गुलटनमा के बेटी भागि गेलै। है, की केलकै? नाक कान कटलै ने। बेटो आँय? भगै छै। ताहि दिनसँ हमरा घृणा भऽ गेलै। बेटो भगै छै। बेटा भगै छै ने। अरे, बेटी तऽ भगै छै तऽ सोचै छै लोक कि एकटा ढकनी चलि गेलै, ओकरा से कोनो बापरे मतलब नहि राखै बाप रे, छै। लेकिन बाप रे, बेटा जे कऽ के मन होइए लबै जे छै तऽ कोन जात के लबै छै, कोन नहि जात के लबै छै, तऽ खूब देवता निपै छै जिंदगी भर। हम बेटी नहि जन्माबऽ देबो गै मौगिया, बेटी नहि जन्माबऽ देबो। अहाँके हँ। कहने थोड़ी। एक बाप के जन्मल यदि हम हैब, हँ, तऽ तू बेटी जन्मा के देखा दे। ए, हँ, आ ओकर फैसला बेसी नहि, आइ हेतौ फैसला। हँ, ये तोरा खुअबै लए तऽ जड़ी अनने छलियौ, लेकिन मौके नहि देला तू। हँ, आब तऽ खाइतो छै ने तऽ केना केना कऽ चोरा कऽ खाइ छै, कखन खाइ छै पते नहि चलैए। लेकिन बुझि राख, बेटीसँ हमरा ओहि दिनसँ नफरत भऽ गेल छौ, जाहि दिन भागि गेली ओकर, ताहि दिनसँ हम बेटी नहि जन्माबऽ देबौ तऽ नहि जन्माबऽ देबौ, बुझली ने? अहाँके कहने थोड़ी होत। नहि सबके हेतै। बेटी एके रंग थोड़ी। आइ हेतै आइ। सबके बेटी एक रंग नहि होइ छै। जेहन संस्कार देबै, जेहन प्रतिपाल करबै, तेहने निकलतै। गे, जुग जमाना खराब छै, जुग जमाना खराब देखियौ, छै। जुग जमाना आ? बेटिए के लेल खराब कतबो नहि छै, बेटो के कतबो लेल तेल खराब होइ मालिश छै। लगा के रखबी, कतबो पिजरा में रखबी ना, समय एतो ना। फुर भऽ जेतौ। तऽ ओकर फुर भऽ जिंदगी जेतौ। रहै छै, फुर भऽ गेलै तऽ भऽ गेलै, ओ अपन लाइफ सोचै छै, तमे बीतऽ वाला कोन बात छै? तोहू किया नहि उधरि गेला? तोहू बेटी वएह छै, ने उधरि कहलियै, गेला। आदमी के कहै छी जे संस्कार होइ छै, जेहन बाप महतारी से भेटल रहै छै तेहन हमरा करै छै। कोनो संस्कार नहि, हमरा नफरत अछि। जए बेर बेटी हेतौ ने, हम गिरेबो। अहाँके जए बेर कहने। हेतौ, चल। अहाँके कहने फेर कहि दै छी। कहै छौ। कहि दै छी, हमरा नहि, लऽ कऽ नहि जाउ। ओहि बेर अगर ई 10,000 बच्चा टाका गिर बुड़ि गेल गेल। तऽ अहाँके हम जन्म हाँ। हौद करवा देब। अगर ई बच्चा गिर गेल हमार तऽ हाँ। अहाँ बुझ लेब, अहाँके हम जन्म हौद जेल करवा हेतै, देब। जेल हेतै। समझ लियौ, हम नहि जायब। रे बदल खसुआ, रे बदल खसुआ। चल। माय गे, माय गे, माय गे, माय। रे सरदुआ, तू हमरा बच्चा के नहीं किछ करिए, हम अपने जन्माएब, हम अपने नहि, प्रतिफल तू केना जन्मेबै? हमर कनिया भऽ कऽ बेटी जन्मेबै? चल। हमरा बेटी सन। चल। हट। कमीना रे, चल, चल। चल। आ, चल चल चल, हम नहीं जेबै, हम नहीं जेबै। नहीं जेबै? हम नहीं जेबै। नहि जेबै?